अबै छी, जब तक नैहर में नहीं हम अबै छी तब तक हमरा मन नहीं लगैत रहे सासुर में। मन करे है बेरी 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 हम नैहरे में जे रहितऽ तऽ कतेक नीक रहितै। ताहि दुआरे जा रहल छी बाबू बाबू से मिलो लेबै, कनि नैहरा में जे रहब तऽ मन लागल रहत, हमर मन लागल रहत। कते रे फोफी दाई। के? ओ लक्ष्मी वाली भौजी। हाँ। गोर लागै छियै। खूब खुशी रहू। बड़ा दौड़ दौड़ कर नहीं आबै छी, की बात ये? हो ओनाहिते, सासुर में कनिको जे मन उबियाल न तऽ नैहर हम भागि गेलहुँ। आ यहाँ के घर वाला आबे दैया? अब किया नहीं देता, किया नहीं आबे देता? अरे अपन मन के मौजी हमरा। ये दाई की कहू, हम सब जे एको बेर नाम लै छियै जे नहिरा जबै तऽ अहाँके भैया सीधे मारे ला दौड़ै छै। बुझियौ। कहै छै गे नहिरा जाके की करबिही, हियाँ के काम काज के करतौ, खाना भनसा के बनतौ, माल जाल के के देखतौ, जाय के नाम नहि लेबे दै छै। आ यहाँ के केना आबे दैया ये? हमरा तऽ अपन मन के मर्जी है। सास ससुर तऽ मरिए गेल है, रहलै से ओकरा हम गुदा नहि छियै। अरे ना, ओकरा तऽ पैर के नीचे रखै छियै आ जखनी मन होय तखन नहिरा आबै छी, जखन मन होय तखन जाइ छियै, जे मन होय से हम अपना मर्जी से करै छी, कोनो हम ककरो पूछि कऽ। अरे अपन राज रानी छी हम सासुर में। अहाँ सब नीक छियै दाइये, हमरा सबके तऽ सपना हो गेलै। पता यहाँ के 2 साल पर 3 साल पर साल भर पर एना हम जाइ छी नहिरा। गई मियाँ के 2 2 3 3 साल पर। हाँ। हम सब तऽ एको महीना नहि रहि सकबै बिना नहिरा एले। नहिरा में अबै छी तब कनी मन दिल लागल रहे, मन भुलायल रहैया। कते घड़ी लोक सासुरे में रहतै? नहि ये हमरा तऽ तऽ नहि नीक लगैया। हम तऽ 4 दिन नैहर 4 दिन सासुर रहै छी, हमरा ओहने में नीक लगैया। अहाँ सब आबैत जाइत रहै छी आ ओनाहिते ओतऽ जे घुमली फिरली हंसी मजाक सबसे केली तऽ कनी मन दिल लागल रहल। आ सासुर में सब ससुरे भैंसुर लोग केकरा से जी बतियाइला आ उमुल थोथा सिया के कते हर घड़ी मुंह देखू, कते मुंह देखू। ताहि दुआरे जखनी मन होय तखन चलि आबै छी मिलै ला। आ जाइ छी आब घर दिसन, किया खेलक आ, रे? ठीक सुखाइ है जाइ छी यार। दिन पर दिन। की कहू, भेल कि नहि एको गो? अभी कहाँ भेलै या नहि भेलै? किया भैया बाहर से नहि आयल से? नहि एलखिन हँ, बाहर से बाहर छथिन। अच्छा। कहाँ से होते ये दाई? देखै छियै ने, हमरा हमेशा तऽ झुरझुरैनी लागल रहै छै देह में। हाँ, ठीके छै, लेकिन हम होही नहि दै छी, नहि होय दै छी। अरे अखन तऽ जे धिया पुता भऽ जायत तऽ एकटा कांख में एकटा नीचा में लऽ कऽ कतऽ कतऽ बौआबि कऽ। अखने अकेला छी आ खुल्ला छी, जा मन है तहाँ जाइ छी। जाइ छी, आबि गेल। ठीक है गे दाई, गे दाई देखो, कहला में नहीं है 4 दिन नहिरा आ सब दिन ससुरा। आय आ से एकरा देखै छियै हमेशा नहिरे दौड़ कऽ अबै छी, नहिरे दौड़ कऽ अबै छी। पता नहि एकरा माथामे की चलै छै। हमरा सबके मर्दा बाता नहि जाय दे है नहिरा, की करी आब, जेना रखै छी तेना रहै छी। 10 आदमी रहै छै तऽ खाना बनबैमे मोनो लागै छै। हम अकेला छी तऽ मोन होइत नहि रहैए बनबैमे। मजबूरी हम की करू, भूख लागत हम छोड़ि देबै सेहो नहि हमरा बनत, तबो बना लै छी अपन। एक टाइम बनबै छी तऽ 2 टाइम खाइ छी खाना अपन। असकता जाइ छी अकेला बनबै। हाँ, बाबू, एहिमे असकताइ के कोन बात छै? आब तोरा नहि बनबऽ पड़तौ, हम आ गेलियै ना। गोर लागै छियै। नीके रह, नीके रह। 4 दिन पहिले तऽ तू आयले छलियै तऽ फेर किया चलि एली तू? हाँ, बाबू, बात एहन छै ना, हाँ। कि तोहर पाहुन चलि गेलखिन बाहर, तब हम अकेले घर में रहती की करती कौआ काठी जी का। ताहि दुआरे सोचली कि जाइ छी नैहरे में आ बाबू के साथ होते रहब, दुनू बाप बेटी बनायब सोनायब खाय पियब। तऽ पाहुन बजतै ना कि नहि बजतै? घर दुआर के सम्हारती ने? नहि बाबू, नहि बजतै, हम पूछि कऽ एलियै आ 2 बकरी छलै हे, दोसर के कहलियै दऽ देलियै से कनि कनि चरा चरा देबै, खोलि खोलि देबै। तोरा तऽ इएह बुझाइ छौ, इएह तऽ तू 4 4 दिन पर आबि जाइ छी तऽ की कहते पाहुन से? नहि जे मोन लगै सासुर में तऽ कि नैहर नहि लोक आ सकै है? आँय, नैहर कैला रहै लोक के? इएह ने, इएह दिन रहै सब छै ने। नैहर, कोनो काम तिहार भेल तब आबै छै कि ओना तू आबै छी तुरन्ते? तू तऽ ज्यादा बाजऽ लगै छ। ई कथी तस्मै बनबै छ? है हाँ। कम कै तऽ बड छ हौ। रे माय गे, की करिए? कथी के अकेला छी आ एक टाइम बनबै छी तऽ 2 टाइम खाइ छी। अच्छा कोई नहीं, आब हम एलियै मोनो ना नहि लागैया तऽ हम बनावल करबा तोरो खिएबा, हमहूँ खेबै। किया कहलियै बाबू तस्मै पर जे 4 गो पूरी भइ तऽ बड़ नीक लगतै ने। पूरी कहै छी? हाँ, तऽ तू तब तक पूरी के तैयारी कर, कनी हम 2 मिनट में अबै छियै। कतऽ जाइ छी? आबै छी कनी घुमि कऽ। तू तुरन्ते एलही आ तुरन्ते तू घुमै तुमै ला चलि अरे आ जब लोक हाँ। नैहर जे अबै है तऽ एहिना ने घुमै फिरै है, भौजाइ सब तोरा से तऽ मिलै है, नहिते सब से नहिरा में मिलै है। बड मोन लागै छौ। आँय, आ अपना तऽ तोरा मोन नहि तू लागै नहि ज्यादा छौ। बजैत रहै छौ। केना नहि देख, बजू? तू तऽ पूरी बना कऽ रखियौ। देखक, तुरन्ते एलै आ तुरन्ते चलि गेलै हन, कतौ घुमै लए आबि गेलै हन कि की से नहि। लोक बियाह किया करै छै? हाँ, जे कनिया घर में रहत सुख दे, हाँ, खाना पीना बना के दे। आ हमर कनिया तेहन निकलि गेल, हठो घड़ी कहै कि 2-4 दिन पर हमर बाबू के मन खराब है, हमरा जाय दिया नहिरा, हमरा जाय दिया नहिरा। हाँ, आ दौड़ दौड़ के चलि आबै छै बहाना बना के। आ एतऽ एकरा बापके मन खराब रहै छै कि की रहै छै, कोनो हमरा भाँज नहि चलैए। हँ, आ हम जे पूछै छियै गे किया जेबही किया जेबही, तऽ हमरा कोनो बात नहि बतबैए। तोरी बहिन, आ एते बात हम कहबो करै छियै, हमहूँ चलै छियै साथे, आ से हमरा मना कऽ दैए। हमरा कहैए अहाँ की करै लए जेबै, हम जाइ छियै, हम अपना बाबूके देखेबै। हँ, उएह जा रहल छियै ओकरा पाछा पाछा कऽ कऽ। हँ, आइ देखै छियै आखिर ओकरा बापके सहीमे मोन खराब छै कि की। हँ, जाइ छियै। यौ सुनू सुनू। निमान गोर लगै छी साला अहाँ साहब। खुश रहू, खुश रहू। ठीक छी ने? हँ हँ, बढ़िआँ छी। अपने बढ़िआँ छी? आ आ भोला बाबा के कृपा छै, ठीके छी। मगर अबै किया नहि छी आइ काल्हि? हैं, बड़ी यौ बड़ी दिन पर सरकार, अबै छी। अहाँ सब बजायब तब ने हम आयब। बुझियौ, हम सब बजायब तभिए अयबै, अपना मर्जी से नहि अयबै। अरे सासुर आयल जायल करू। अच्छा अच्छा, ओ सब बात तऽ हेबे करतै। कहलहुँ हमरा ससुर के बहुत सीरियस हालत खराब छै यौ, गेनिक वार्ड में भर्ती छै। के बात कहलक हन? आँय? के कहलक एहन बात? दुश्मनों के नहीं एहन दिन दिखाबे के चाही। अरे कते बढ़िया हट्टा कट्टा छथिन, अभी तस्मय बनाबे छलखिन घर पर अकेले बैठ कर चूल्ही पर। रौ भाई, से बात छै? हाँ। अरे तोरी के, यानी कि हमर ससुर ठीक ठाक छै नहीं? अरे एकदम ठीक है, तबे स्वस्थ है बिल्कुल, कोनो मन खराब नहीं छै। अरे मन खराब तो दुश्मन होए के चाही, हुनका किया दे कक्का के से कहता। मगर ये बात कहलक के अहाँ के? अरे तोरी बहनू, यानी कि मौगी हमको बहाना बना के आई है। हाँ, बहाना बना के हमको ठगती है, यानी कि ठीक है ठीक है, कहलहुँ। के बात कहलक ई बात कि हमरा अथी ससुर के तबियत खराब है? अरे हाँ, के कहत, अहें के बहिन फोफी कहलक, यानी कि हमर कनिया। बुझी। हाँ। यानी कि झूठ बाजलक हमरा अहाँ से कहलकै कि साफे। बाबू के सीरियस हालत खराब छै, गेनिक वार्ड में भर्ती छै, हमरा जाय दिया जाय दिया। आब झूठ कहियौ। बाजलक निभान, झूठ बाजलक। कोई तबियत खराब नहीं छै। अगर तबियत खराब रही तो हम ही ने अहाँके फोन करतहुँ। सही हाँ? बात, हमरे सही करबै। बात। अरे हमर दियाद छथि, बड़ कक्का छथि। आ एते तक हम कहबो करै छियै हम चलै छियौ साथे, तऽ हमरा नहि आबै दैया। हँ, ताहि दुआरे आइ आयल हन तऽ ओकरा आगे से विदा केलहुँ आ ओकरा पाछे पाछे हम जा रहल छी। हँ, आखिर देखै छियै कि मन खराब है कि नहि है। हँ, तब जाके अहाँ भेटे गेलहुँ। कहलहुँ से देखियौ एना जे करै छै से किया करै छै। हँ, घड़ी घड़ी जे नैहरा चलि आबै छै दुइए चारि दिन पर हमर कनिया, से किया आबै छै, अहेँ सब कहियौ। यौ पाहुन। हाँ। ओ तऽ सारा से अहाँके ठकि रहल यऽ। ठकि? हाँ, ओ तऽ दूसरे मकसद से अबैया एतऽ पर। अरे कोन मकसद यौ, बताउ ने, बताउ ने कनि हमरा। अरे की बताउ, बहिन लग आयब बतायब तऽ हमरा शरम लागत, की कहू। मगर चलू कहि दै छी, अहाँ पूछै छियै तऽ। कहू ने, कहू ने, की बात है यार? हमरे गाँव में एगो मंगरुआ छोरा है ना। हाँ हाँ। ओकरे से कुमारे से कुमारे से चक्कर चले है। क्या बार पंचायती बैठले, क्या बार समझेलिए बुझेलिए, तैयो नहीं माने के राजी है। आ ओकरे से बस हप गप करे, हंसी मजाक करे यहाँ पर आके। अरे अब की कहे, दियाद वाली बात है, कन समझाबै छियै से नहीं समझे है। बुझियो बुझियो, हाँ सुआती घड़ी घड़ी आती है नैहरा सुआत। हाँ, यहाँ पे तो तीसरे मामला है। अब वो बोलता है हमको कि बहाना करता है कि हमरा बाबू का मन खराब है। हाँ, आज छोड़ेंगे नहीं, सबसे पहले वो ससुरबा का हम 10टा बेइज्जती करेंगे। निमान हमर देखू कनिया अहाँके यऽ, ओकरा टाइट कऽ के रखू सिकंजा के तरह, जेना नट जे टाइट करे है ना तेनाहिते टाइट कऽ के रखू। आ एना जे ढील जे छोड़बै अरे इएह- नट खुलि के भागि जाइ है, तेनाहिते कनियो भागि जायत। अरे इएह दुआरे तऽ हम ओकरा पाछा करैत करैत ओकरा नैहरा तक एलियै। हाँ, आइ जाइ छियै, आइ फ्रंटे पर पकड़बै आइ। हाँ। आ पकड़ेला के बाद आइ 10टा बेइज्जती करबै हम ससुरबा के। बिल्कुल बिल्कुल। जाइ छियै। यहाँ ससुरबे हमरा कनिया के मन चसका देने है। आ जाते हैं तकर बाद बताते हैं मुखिया के। हाँ, यहाँ पे तो तीसरे ड्रामा भो रहा है। हाँ, यहाँ पे तो यरवा भतरवा से मिलने के लिए आता है आ झूठे का बोलता है कि हमारा बाबू का मन खराब है। हाँ, जाते हैं तकर बाद बताते हैं। कखन गेल हन हमर बेटी, अखन तक नहि आयल हन। कहलकै हम तुरन्ते हम आबै छी, आ से नहि अभी आयल हन। खानो हम ताबे बना लेलियै हन, रहिती तऽ तब ने बर्तनो सब माजि लिते, आ से रहैतमे हमरा माजऽ पड़ै छै। एकर कोनो अथिए नहि रहै छै, एम्हर आयल एम्हर तुरन्त चलि जाइए। केना ने माजे पड़तै हिनका? हाँ, बेटी के जे मन चसका के रखने छथिन से कथी ले? हाँ, कथी ले रखने छथिन? एते सिक्का पर चढ़ा के रखथिन बेटी के? हाँ, पतिता बेशर्मा कहाँ के नहीं जान। हाँ, की भेल पाहुन यौ? हाँ, की भेल? अहाँके जब बेटी आबैया घड़ी घड़ी एतऽ तऽ एक बेर किया नहि समझाबै छै कि आबै छै तो तऽ? हम तऽ समझाबै छियै, नहि समझाबै छियै से नहि। कथी समझाबै छियै अहाँ? कथी समझाबै छियै यौ? हाँ, आइयो जे बहाना बना के आयल हन, अहाँके कतऽ मन खराब है? कहाँ मन खराब है? कोन हेजा बेमारी धऽ लेलक? हमरा कोन किया गेली मोन के वार्डमे खराब भर्ती यौ? छियै? हमरा किया मोन खराब रहत से? तऽ हिनकर बेटी कहलकनि हमरा बाप के सीरियस हालत खराब छै, गेनिक वार्ड में भर्ती छै। से कहलकै हन? देख, झूठ बाजि बाजि के हमरा नाम पर आ तोब आबि जाइए हमरा एतऽ। हैं? किया नहि एतै? एतऽ तऽ यरबा भतरबा रखने छै, तऽ एतै नहि? हैं? कहाँ छनि हिनकर बेटी? ई की बाजै छै? अरे सही बात बाजै छै। हिनकर बेटी कहाँ छै? कहाँ छनि हिनकर बेटी? कहलकै हम आबै छी, से अभी तक नहि एलै हन। कतऽ गेलै? आ कतऽ से कतऽ गेलै आबै छै? घुमै लए, से ने कोन टोल गेलै हन से। घूमै लए गेलै? गेलै छौड़ा आर से बतियाइ लए। छौड़ा से जे फसल है कन, ओहि छौड़ा लग गेल हेतै। हँ, की ई की बाजि रहल छै पाव? सही बात बाजै छियनि। हँ, अखन के हम तलाशी करै छियै गाँवमे, गाँवमे तलाशी करै छियै। हिनकर बेटी जतऽ मिलतनि ओतऽ हम देखा देबै, देखा देबै हम। आइए तऽ हम मिर्गी नहि छोड़ा देलहुँ ओकरा, तकर बाद हमरा कहत। हँ, जाइ छियै हम पहिले तलाशी कर। देखो की बात छै, आ से नहि कहि से हमरा पाहुन आबि के हमरा उपराग दऽ रहल यऽ। गे तोरा ससुरा हम अयबो जान गे पगला के भेष में, गे तोरा ससुरा हम अयबो जान गे पगला के भेष में, तू ठारा रही हे जान बिहौती डरेस कोनो में। जरूरी नहीं है, आप बच्चा लगा ठार रहबो गेट पर तब बच्चा होता। लगे? हाँ। नहीं भाई, बच्चा लगे किया ठार रहबे आ तू? तोरा आबे के जरूरतो नहीं छै। अरे हम चलि अबै छी ने तोरा से मिले। से तऽ आँय? सही कहै छै, तू पता चलि छै आबै छै। मंगरुआ, हमरा सासुर में ना कनिको ने नीक लगैत रहैयो, कनिको ने। हमरो ताहि नहि नीक दुआरे हम लगैत रहै। तू जे चलि जाइ छै सासुर तऽ केना केना हम रहै छी जे हमही बुझै छी। आ हम से कोनो न कोनो, कोनो न कोनो बहाना कऽ कऽ आ हरदम आबैत रहै छियै। आ बाबू जतऽ पूछै छै तऽ कोइ कोइ ने बहाना लगाइए दै छियै। हमरा एगो बात समझ में नहीं आवे, पैर तू केली हमरा से आ बियाह केला तू अंठा बंटा से। देखबे आँय? ने केली शादी में कते धरफड़ी में भऽ गेलै तोरा के लोक हमरा धरफड़ी में भाग। हम रहती रहा तऽ सार के काटि देतियै रहा भुटबा के। से हाँ तऽ छोड़ि कऽ चलि गेलै बाहर। आँय, रहि की तब ने करू? लऽ कऽ भागि जेती। अपना गाँव में काम का काम काज नहीं मिले छलै तै ने चलि गेलियै। खाय कोई बात नहीं, ओ तऽ नाम के ने से है, बाकी सब तऽ तेहा छै ने हमर। आँय? कहली आर कते दिन तक रहबियै तापे? देखी ने अभी रहबे तैयो 10 दिन ना। अरे तोरी के, ई तऽ हमरे कनिया है। देखहक सुआइत कहलकै ओ मनसुखा साला साहेब छौड़ा नंग है तऽ ओ बतियाइत। हाँ, आ देखक स्पष्ट बतिया रहल छै। एतऽ तऽ इएह दुआरे तऽ आयल छलै मौगिया तऽ। पता छै मंगरुआ? हाँ। हमरा ओ सिया के मुंह कनिको देखो न मन, मन तऽ करतो लोरही लऽ कऽ ओकर मुंह के थकुच दू। तऽ कहलियो देर कोन बात के, सार के थुड़ि देल कर ना कहियो। हाँ। हाँ। थुड़बो तऽ तोरा, हाँ। ए, ए, के छी रे? आबै रे। ए, के छी रे? अरे, अरे। तुमको क्या होती है? तुमको क्या होती है? हाय, ए, गा, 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 मत करो। ये तो है, हाँ, बुढ़वा। हाय, सुनो, हाय, सुनो तुम। साला ने तो तुम भागा कहाँ रे? हाय, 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 उधर का। हाय, तुमको हम इधर बुलाते हैं। इधर, तुम यही द्वारे आते हो, तुम अपना नहिरा। यही द्वारे। तुम हम ओतऽ कह के आते हो कि से हमरा बाबू के मन खराब है, हमरा बाबू के आई कुत्ता काट लिया है, जेनी को आदमी भर्ती है। हाँ, सब दिन बहाना बना के आती हो यहाँ पे, यरबा भदरवा से मिलती हो। ए? हट। मिलै छै, मगर गलत कोन छै? गलत कोन है? गलत कोन छै? हाँ? की तऽ तोरा उएह कहाँ पसंद छौ? एते सुंदर हम 5 फीट के छी आ कहाँ 1.5 फुट के ई बंठा सिया पर के रहतै? हँ तऽ रह ना, इएह यरबा भदरवा काम देतौ तो रहती। अतै रह। आब नहि रहबे। नहीं रहबही, आब तोरा अतै छोड़ि देबौ। कैला? अतै छोड़ि के हम जेबौ। ओतऽ जेबै। तलाक दऽ देबौ तोरा, हम नहि रखबौ अपना हँ, घरमे। तलाक। हम दोसर बियाह कऽ लेब। अच्छा होय देबै तब ना। होय देब, होय केना देबै नहि तब होय देब? ना। हाँ। सोच के देखर थकुच तऽ देबै हम। थकुच देबही? कहै नहि छै एगो कहावत में, जौं सीता रहतै कहल में तऽ रखबै महल में यौ, आ जौं सीता नहि रहतै कहल में तऽ निकालबै महल से यौ। हाँ, अगर तू हमरा कहल में रखबही तऽ तोरा हम अपन रानी बना के रखबो। हाँ, आ नहि रहबही हमर कहल में तऽ सोझे छोड़ि देबो तोरा, जिंदगी भर के लिए बापे देहरी पर छोड़ि देबो हम। हाँ, तू हमरा से बहाना बना के आबै छी आ तऽ जे यरवा भतरवा से मिलै छी, नीक लागै छौ? आइ जे हम बियाह कथी लए केलहुँ गे? दुइये चारि दिन पर जे तू नहिरा चलि आबै छी, आँय, के देत हमरा खाना पीना बना के गे? एतऽ तू कोनो बहाना कऽ के आबै छी, ओतऽ हमरा कोनो चीज कहि दै छी। आँय, हटो गाड़ी कथी छियै गे? हम लोक नहि तोरा कोन चीज के कमी दै छौ गे? ई वॉलमेट वाला तोरा साड़ी दै छौ, चूड़ी दै छौ, रंग बिरंग के सिंगार पेटार के सामान दै छौ खरीद के। हाय, केकरा ला एते करै छियै? तोरे ला ना। इसीलिए तुमको हम यहाँ पे नहीं रहने देंगे। यहाँ पे तुम रहोगे तुम बिगड़ जाओगे। तुमको अब अपना होता ले जाते हैं आ ले जाके आ वहां से हम नई रात this एको बेर तकने नहीं देंगे। से किया? तकने नहीं देंगे। चाहे बाप मरा पड़ा क्यों ना रहे, उससे मतलब नहीं है। जब तक अपने से हम वीडियो कॉलिंग में देखेंगे नहीं तुम्हारा बाप मरल है, तब तक नहीं आने देंगे। चलो चलो अभी के अभी चलो। हम क्या समझ लिया है तू? हाँ, देख ले लिया सब्सक्राइबर बाबू अपने सब। हाँ, एहनो बेकहल कनिया रहै छै ककरो यौ? अहीं सब कहियौ तऽ घारी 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 4 दिन पर जाए, 5 दिन पर दौड़ के चलि आबै नहिरा। हाँ, एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। अरे शादी ब्याह भेल, आब अपन घर परिवार सम्हारू। हाँ, आ की अहाँ उएह कुमारिमे जे करै छलियै उएह काज करै लए अयबै नहिरा? हाँ, ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर कनिया करै छै।